नमस्ते दोस्तों, मैं अनिशा स्वर्णकार मिथिला समाचार से। आज 18 जनवरी, गुड मॉर्निंग आप सबको मेरे तरफ से और मिथिला समाचार से। I hope कि आप लोग स्वस्थ हैं, हंसते रहिए और हमेशा खुश रहिए। तो आज का ताज़ा खबर ये है कि भारत ने अफगानिस्तान को T20 match में सुपर ओवर में हराया है। वहीं दूसरी तरफ मधुबनी का जो गंगा सागर पोखर है, उसमें 30 वर्ष 35 वर्ष का युवक का डूब करके मृत्यु हुआ है। मंगलवार को चरण पासवान मंगलवार को चिराग पासवान हाजीपुर में जो जनसभा की रैली उठ निकाली गई थी, उसमें लाखों आदमी का मौजूदगी बताया गया है। वहीं दूसरी तरफ जो रामलला का मंदिर जो अयोध्या में भव्य रूप से बनाया गया है, वहाँ पे रामलला का नवीन मूर्ति का विराजमान हो चुका है। रामलला को पालकी में बैठा करके भव्य रूप से राम मंदिर में परिक्रमा किया गया है। और वहीं दूसरी तरफ कलश यात्रा भी कराया गया है, जहाँ पे सुहागिन महिलाएं सब अपने सिर पे कलश रख करके वहाँ पे मंदिर में जल चढ़ा पहुँचाई गई है। और रामलला को आज विग्रह के रूप रामलला के आज विग्रह होगी प्रतिष्ठाएं। दूसरी तरफ राज्य राज्य भर में 21 जनवरी तक शीतलहरी दिवस का अलर्ट है, जहां की सुबह की कड़ाकी ठंडी में अभी नव निजात नहीं मिलेगी। मौसम विभाग के अनुसार 21 जनवरी तक पटना सहित और भी जगहों पर शीतलहरी होने का संभावना है। फारबिसगंज को हाई हाई अलर्ट किया गया है, जहां का तापमान सिर्फ 6 डिग्री तक रहेगा, जिसका ये ठंडी शीतलहरी के कारण पटना एयरपोर्ट से 16 और दरभंगा के सभी उड़ान को रद्द किया गया है। वहीं पर दूसरा जगह देखा जाए तो जितना भी ट्रेन सब है, सब 12 घंटा देर की पहुँचे 12 घंटा देर से पहुँचाया जा रहा है। तो स्वस्थ रहिए, अपने सेहत का ध्यान रखिए और ठंडी के समय चाय का चुस्की देते हुए मैं आपसे धन्यवाद करना चाहती हूँ। Thank you. सब गोटाके प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। जेनाकि हमर टीमके द्वारा अहाँ देखलहुँ किछु ब्रेकिंग न्यूजके सुबहके खबर, तऽ ओहिपर किछु विस्तारसँ चर्चाके लेल हम छै से फेर अपन मैथिलीमे अपन आबि गेल छी अपन विचारके लेल। पर्यटन विभाग, बिहारके पर्यटन विभाग छै से 50 क्षेत्रके चयनित केलकै हँ। ओकरा जे छै से डेवलपमेंटके लेल, जेनाकि राज जेना हमसब बार बार रिपोर्टिंग करै छी अहाँके राज मैदानसँ राजनगरके, तऽ राजनगरोके ओहि ओहि लिस्टमे नाम छै। ओहि आखिर इसमे की सुविधा छै, की दिक्कत छै आओर की समस्या छै। यहाँ देखिए, वहाँ पे साउंड जाता है ना, वहाँ से उंगली हटाइए ना। हाँ, ऐसे इधर हम जो बोलेंगे तो इसी में जाएगा। ठीक है। दोसर न्यूज जे है से बगहा से यह, माँ बेटी की हत्या कर शवों को रजाई में लपेट लगाया। 45 वर्षीय शोभा तिवारी बेटी 22 साल की हत्या कए कऽ पेट्रोल से जरा कऽ घरमे राखलकै। जखन ओकर बेटा पटनासँ फोन केलखिन, तखन जखन मामा घर पर एलखिन, तखन मंगलवार की रातिके घटना छै। माँ बेटीके हत्याके शक जमीन जमानी जमीनके मुद्दा बतबै छै। स्पाइस जेट के यात्री एक घंटा तक विमान के शौचालय में फंसे। हमहूँ सब ट्रेवल करै छी और खास करके बहुत सारा इंडिगो, स्पाइस जेट में ट्रेवल केलहुँ हँ। लेकिन ई जे अहाँके शौचालयके जे होइ छै, अहाँके विंग जे होइ छै, जखन अहाँके लैंड करै छै और ओहि कालमे अहाँके जखन एयर स्पेस तक अहाँके यूज कए सकै छी। तऽ काल्हि खना घटना छै अहाँके, नई दिल्लीसँ जे फ्लाइट जाइत रहै अहाँके बेंगलुरु, ओहिमे शौचालयमे एगो पैसेंजर फँसि गेलथि। हुनका जे छै से बेंगलोर लैंड भेलाके बाद एक घंटाके बाद हुनका शौचालयसँ निकालल गेल, लॉक भऽ गेल रहै। अहाँ तक अखन तक व्यक्तिके जे छै पैसेंजरके नाम नहि आयल हँ, लेकिन अहाँके स्पाइस जेटके प्रेस कॉन्फ्रेंस में ई बात मालूम पड़ल हँ। तेसर ये, हरियाणा के पूर्व मुख्यमंत्री हुड्डा ने ईडी से पूछताछ की। ईडी से पूछताछ भेलै हैं। और अहाँके राम मंदिर पर हमर टीम कहिए देलथि, जे छै से राम मंदिरके भव्य छै। ओहिठमा बीजेपी के ई मुद्दा छै कि राहुल गांधी का मुद्दा छै। राहुल गांधी कहि रहल छै जे ये बीजेपी का मुद्दा है आ बीजेपी इसको मॉडल बना रही है राम मंदिर के। तऽ भगवानों को लोक मॉडल कहै छै ओहिपर, तऽ बाकी अहाँ सब समझदार छी, बुझते रहब। कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर के न्यास समिति के गठन भऽ गेलै हँ। मॉडल अस्पताल, जकर रिपोर्टिंग हमसब केने रहौं, बार बार कहि रहल छी जे 25 करोड़ हमरा लोकेशनसँ जस्ट 10 मीटरके बाद जो हॉस्पिटल यऽ, अस्पताल परिसर, मॉडल अस्पताल, 25 करोड़ 49 25.49 करोड़मे बनल छै। लेकिन अहाँके मुख्यमंत्री जी ओकरा जे छै से अहाँके 26 दिसंबरके ओपनिंग केलखिन वीडियो कॉलके दरमियान। लेकिन आइके डेटमे 25 दिन होयवला छै, अखन तक ओहि ओपीडी के स्थिति नहि छै जे ओपीडी में चलथिन। और जखन प्रशासनिक विभाग से प्लस अहाँके सीएस से बात करू तऽ कहता जे इसमें कुछ मशीन आना अपडेट है, इसके लिए जो है से रुका हुआ है। समस्या छै। तकर बाद खबर यऽ अहाँके, चकदा ओवरब्रिजके मरम्मतके काज छै, ओहि दुआरे अहाँके वन वे कऽ देलकै हँ। तनिष्क शोरूमके उद्घाटन, जेनाकि हमसब एखन लाइवो देलहुँ अपन टीम पर, अपन टीमके द्वारा तनिष्क शोरूमके उद्घाटन भेलै। ओहिमे मेयर साहब, उप मेयर साहब, प्लस हास्य कवि छै से मिथिलाञ्चलके धरतीके जे जे अहाँके शंभू शिखर जी सेहो आयल रहथि। संयुक्त रूपसँ फीता काटि कऽ ओपनिंग केलखिन। 2 तारीख, 19 तारीख तक अहाँ यदि तनिष्कमे मार्केटिंग करब तऽ अहाँके सोनाके सिक्का भेटत। ओ तऽ अहाँके यदि हैत पैसा तऽ अहाँ जायब तनिष्कमे, ओहिपर हम विशेष नहि किछु कहब। बासोपट्टी में 2 बाइकों की टक्कर में युवक की मौत, दूसरा युवक गंभीर। और अहाँके तालाब में डूबने से एक युवक की मौत, जे घटना लोकल बॉडी के 35 वर्ष की मौत भए गेलै। अमरजीत सिंह हिनका नाम छै, हिनका साइकिल के दोकान छै, शंकर चौक से जे थाना मोड़ के तरफ जेबै तऽ हिनकर साइकिल के दोकान छै। सुबह 4 बजे जेना हमसब निकलै छी मॉर्निंग वॉक में, 4-5 बजे तनी मॉर्निंग वॉक में गेलथि, हुनकर पैर स्लिप भऽ गेलै, ओ कुआं में डूबि गेलथि। थाना अध्यक्ष राजा दरोगा शत्रुघ्न कुमार के मदद से जे एनडीआरएफ के टीम के मदद से गंगा सागर पोखरि के तलाश भेलै। 2:30-3 बजे में जे छै से बॉडी के निकालल गेलै। और काफी जे छै से मशक्कत के पास परिवार जे छै सदमा में छथि, परिजन काफी सदमा में छथि। तेज रफ्तार कार पोल से टकराई, धंधेबाज हुआ फरार। बेनीपट्टी की घटना यह, अवैध बालू से ले जा ट्रैक्टर जब्त, झंझारपुर की घटना यह। कुकर फटने से महिला की मौत, झुलसी मतलब घायल छथिन। ये घटना झंझारपुर के भैरवस्थान थाना क्षेत्र का नरुआर गांव का। और खेल जगत से यह जेना कि काल्हिखना बहुत ही रोमांचक मुकाबला रहा भारत और अफगानिस्तान का। 3-0 से इंडिया जीत गेलै। एहि दुआरे जीत गेलै, इंडिया टीम 221 रन बनेलकै 20 ओवर में, अफगानिस्तान 220 रन बना लेलकै, मैच भए गेलै ड्रॉ। फेर भेलै सुपर ओवर, सुपर ओवर में की भेलै तऽ फेर इंडिया टीम 17 रन बनेलकै, ओहो बना लेलकै, फेर भऽ गेलै सुपर ओवर। फेर जे छै से दोसर बेर सुपर ओवर भेलै, ओहिमे इंडिया टीम जे छै जितलै, तऽ घोषित देलकै 3-0 से अहाँके इंडिया के भऽ गेलै हँ। किछु सवाल छै अहाँके कैरियर पर, ओ सवाल अहाँके बच्चाके कैरियर पर छै। हमरा सबके जे रिपोर्ट हमसब हर बेर कहै छी मन की बात मिथिला समाचारमे, यदि अहाँके बच्चा वीडियो गेम देखैए 6 से 7 घंटा तऽ बहुत जल्दी बहिर भए जायत। बहिरापनके जे छै बहुत सारा न्यूयॉर्क रिपोर्ट छै, 50,000 आदमीके टेस्ट भेलै हँ। यदि अहाँ ब्लूटूथ, हमरो सबके रिपोर्टिंगमे देखैत हमसब बहुत कम ब्लूटूथ वगैरहके यूज करै छी, माइकेके यूज केलहुँ। बहुत सारा हमर कलीग सब ब्लूटूथके यूज करै छथि। ब्लूटूथके यदि अहाँ यूज करै छी खास कऽ मूवी देखै कालमे और बच्चाके गेम खेलै कालमे, तऽ बहुत जल्दी अहाँके डिसेबल कानके जे मापके तंत्र होइ छै ओकरा कहै छै डिसेबल करै छै, ओ अहाँके नियंत्रण जे छै से कंट्रोलसँ नीचा भए जायत, अहाँ जे छै से बहिरापनके शिकार भऽ जायब। ई रिपोर्ट आबि रहल छै न्यूयॉर्क टाइम्ससँ, प्लस अहाँके जे भी छै। इएह छलै 500 वर्षके बाद रामलला के जे छै से अपन गर्भ गृह जेकरा कहै छियै ओहिठमा प्रवेश कयलखिन भऽ गेलै हँ। हुनकर परिक्रमण करा कऽ जे छै से हुनकर स्थापनाके सिलेबस चलि रहल छै। किछु 5 दिनके बाद जे छै से हुनकर ओपनिंग छै। तऽ बहुत अहूँ सब अयोध्या चलू, हमहूँ सब जाइके कोशिश करै छी अपन टीमके सङ्गे। तहे दिल सब गोटाके प्रणाम करै छी। हमर नाम मनीषा भऽ गेलै। अहाँ देखै मिथिला समाचार टीवी टाइम्स न्यूज 20 बिहार पेपरमे सम्पूर्ण वाचन और फेसबुक पर मनीष कुमार मणि, अंजलि झा के सङ्गे और son of Mithila. Thank you very much.